हम छी ललिया ललमुनिया। जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखऽके हैत तऽ साउस पुतोह चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब आ हँ बेल आइकन दबाना नहि भूलब, घंटी दबाइए टा देबै। इहे घर बुझाइ छै, घरमे नहि छै कोइ की? आगे माँ बजबे न करै छै कोइ, जोर से हल्ला करै छै। घरमे नहि छै कोइ? यौ अरे के छियै? हम छी के जनकपुर वाली। कहली हाँ, हमरा गाँव वाली दीदी कहलखिन हँ जे रामलाल के टाल बिकऽ वाला है। के छै रामलाल? आ तोरा नजर के आबै छौ? हमरा की पता, अहीं छियै? हमही छियै। हे सुनू ना, हमरा टाल लेबाक यऽ। टाल? हाँ। लार के टाल? हाँ, लार के टाल। हमर कनिया प्याज रोपै छै, जलखै दए कऽ आबऽ दिअ तब देखा देब तऽ हैत। चलू ने, पहिने टाल देखा दू ना, तब अहाँ जलखै दिअ चलि जायब। टाल जे छै, हाँ, 5-7 टा छै, कते लेबै अहाँ? हमरा सब चाही। सब? हाँ। यह मौका छै पैसा कमाइ। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हेतै बड़ टाल मिलबो नहीं करैत रहे। अरे उ ये। किसानी खेल ले लै छै। हाँ चलू ये। रह तब, खड़े रह या तक। हाँ चलू। पैसा नगदिए दिए पड़त। नगदिए देब, हाथे टू हाथ। हाँ तऽ पैसा के हमरा काम यऽ, बुझलियै? 1 कट्ठा में प्याज बिया रोपलियै या पटना जेबै, प्याज बिया सस्ता छै ना की? ये केहन बात बजै छी? हाँ ये अहाँके मन हम अहाँके पैसा नहीं देब? है, या ने। ये जनकपुर वाली बेईमान नहीं है, बड़ा ईमानदार है। चलू। यो ई अहाँके 10 कट्ठा के लार छै। के ई वाला? हाँ। गदिया गदिया इहो लऽ लेबै तब। चलू। ई अहाँके हाँ हाँ 15 कट्ठा के लार छै। 15 कट्ठा के? 15 कट्ठा के। ये तऽ इहो वाला बड़ बढ़िया है। चलू। ई अहाँके हाँ 6 कट्ठा के लार छै। ये मतलब ओतऽ से ओतऽ सब अहीं के लार पर हमरे है ना? छै। ई पुरना जे छै, हाँ, ई तऽ नहिए लेबै अहाँ पुरना। नहीं नहीं, ले लेबै। गाय खतै ना तऽ मुँह में भसर भसर लगतै, सब चिबा के खा लेतै। तऽ पुरनो लेबै? हाँ, पुरनो ले लेबै, जेतै से सब ले लेबै। सबटा लए लेबै तऽ पैसा? आ उ पैसा देबै की? केहन बात करै छियै ये? तऽ दाम बुझना छै सबटा के। कते रुपया दिअ पड़तै? ओहि सबटा के 2000 टका दिअ पड़त। 2000 टका? हाँ। गदिया गदिया, ई बड़ सस्ता। एते पुआरा दुए से 2000 रुपया कही, कमती में 15-20 हजार के होते पुआर। ओतऽ से ओतऽ तक ले लऽ लै छियै। ए! हे ये रुकिए, 2000 किया, 2500 देब हम। सबटा अथी में लार में हाँ, 1 बोरा नून छिटना छियै तऽ नून के अलग से दाम लगत। आँ? आ पुआर में कोनो नून छिटाइ है? हमरा ओए, बेवकूफ बनबै छियै? बुझै छै काहे ने कि जो किसान रहतियै तब ने। किसान रहतियै तब ने, ये हमरो पता है। ये जनकपुर वाली एते मूर्ख नहीं है। नून छीट दै छै तऽ लार घब घब खाइ छै, माल जाल के प्यास लगै छै, पानि पियै छै, मोटाइ छै, जेठुआ मोटायत। पुआर के टेस्ट करिए, नूनगर लगे है। अरे, अहाँ कोनो बरद छै, गाय माल भैंस छै? तऽ हम टेस्ट तऽ हमहूँ पा सकै छी, इंसान तऽ छी ने। नहीं नहीं, अहाँ नहि टेस्ट, हम अहाँके हैं? धरो धर में भौजी झूठ नहि कहू। अच्छा ठीक है, 2500 टका देब हम। तीन हजार टका दए दियौ, लए लिअ सबटा। धीरे धीरे मन बढ़ै अहाँके यौ। है तऽ हम अहाँके कहने रहूँ 500 थपै लए। अच्छा ठीक है। लेबै तऽ लेबै, नहि लेबै तऽ हमर अच्छा कनिया ठीक है। बोले देतै। आ 2000 रुपया पुआर के भऽ गेल, 500 रुपया नून के भऽ गेल जे छिटने छियै। हाँ तऽ 2500 ने भेलै? हाँ। तऽ 3000 हम कहै छी सौ। 500 कथी? सरकार के इनकम टैक्स? टैक्स ने, नून छिटना छै, नूनीलो नूनीलो लगै छै की पुआर। हे भगवान, दाल में तरकारी में तऽ सुनलियै नून दै है, आय एक पुआर में के टाल में कहीं नून तऽ देतै? लेबै तऽ लेबै, नहि लेबै तऽ हमर कनिया बजे जात, पियो जात, कखनी कहाँ रोपे बैठ, नहि लेबै जाओ। ये रुक नहीं ये गे बा, केना रहै छी रामलाल, ओ पिताइत ये। पिताइत। लेबै ये। कनिया एक सांस में 300 गारि पड़ै छै, हमर कनिया बड़ा जबरदस्त। अच्छा ठीक है, लिअ, 3000 टका भेल। हाँ तऽ ठीके छै, बिना कुछ दए दिअ ने। बैना। ई सबटा लए लेलियै ने? आ ठीक है, हाँ हाँ, बैना दे देबै। आ सुनू ने। आलू। कोई जे अरे रहू ने तब पैसा निकालब। आ ढौआ दै छियै ये। रहू ने, कोई जे एत हाँ। अहाँके जे कोई किछो कहत, हाँ। कहबै हम रामलाल के टोटल पैसा दए देलियै, जाइ छियै ट्रैक्टर आनै ला। हाँ। सब लार लए जेबै, आब हमर जिम्मेवारी नहि यऽ। हेतै ये। हेतै हमर। आ ढौआ लऽ जाउ ने। ल हेलो। हँ सुनू ने। हाँ ये। अहाँ जे छै 2 दिन के अंदर में लार हमर खाली कए दिअ। 2 दिन किया, 2 घंटा में हम खाली के के ले जेबै। हँ ठीक छै। आ कोई पूछो तऽ कहबै बिक्री भए गेल छै। हेतै। हँ, फेर जिम्मेवारी खत्म। ठीक छै, जाउ। पते चलतो जे के लार बेचलको। गदिया गे। दूर दूर तक ला बहुत टाल है, ई सब पुआर भ गेलै हमरे। यार 2000 में मोचोरुआ के ठैके लेलिए। आ नून कहै छलियै देने छियै पुआर में, देखियै। देखिए गछिया गे, पुआर में तऽ नूनगर लगबे न करी पुआर। आ कहै छलियै नून देने छियै, 500 टका नूनो के दे देलियै। आगे मौगिया, आगे के छै गे? है ला, ई पुआर हमर है गे। तो के छै गे? तो के छै है गे? वन घर होनी मां गे, ई पुआर हम कीन लेलियै, ई हमर पुआर है। पुआर कीन लेलियै? हाँ, 2500 टका देलियै पुआर के आ 500 टका देलियै नून के, कुल मिला के 3000 रुपया देलियै यऽ। गे मैं, गे मैं नून के आ पुआर के? हाँ। सुनू ने, अहाँके घर कतऽ यऽ? हमर घर जनकपुर, हम जनकपुर वाली। हाँ, जनकपुर वाली। सुनू। हाँ। हमर ई दियाद के टाल छै, ई हमर टाल छै, तऽ दुनू के बखरा भऽ गेल छै। हमर सास ससुर बाँटि देले छथिन। हमरा तेहन बात हमरा नहि सुनाउ, कहै छी एखन ते हम ये ओहि कोना से लेके ओहि कोना तक हम सब लार खरीद लेलियै आ वो 3000 रुपया दऽ कऽ, फोकट में ना। ये हमर छै तऽ ककरा से खरीद लेलियै? केहन बात करै छियै ये? या रामलाल से खरीद लिया, रामलाल से 3000 में, बुझलियै? गे मैं, गे मैं, मैं गे मैं ये चिरा देलियै। रामलाल अहाँ वो अपन हिस्सा देने है ई ना हमर छै। ना, आई पुरना लबका जितना है सुधार मुसहर सब ले लेलियै ये। एहन नहि होइ छै, नहि कहै छै कि ये ये कहै छी हम अहाँके, नहि अथी करू, लार तार छोड़ू। ये हमर है, ये किया रोकै छी अहाँ? हमर है, अहाँके नहि है। हाँ, से करै छियै, हमर छोड़ू, हटू। देखू, ठीक नहीं है, ठीक नहीं है, कह दै छी हम। हम कहै छियै तऽ हमरा हमर टालिया, हमर टालिया, हम हमर टालिया जे तोरा मोगी बुझाइयो के। तोरा की बुझाइ हो गे? गे तोरा की बुझाइ छौ? तोरा की बुझाइ छौ गे? गे तोरा की बुझाइ छौ? तोरा बुझाइ छौ हम छोड़ि देबो गे? तोरा बुझाइ छौ हम देख, छोड़ हमर देबै? टाल है, छोड़, छोड़ देबो। कनिया, कनिया, छोड़ दे। हे भगवान, एना छोड़ किया दे, लड़ै छी छोड़। कनिया? छोड़। आ, देखियौ। आ, की भेल, की भेल हमर कनिया? टाल अहाँ के छी? अहाँ के छी? सुनू ने, सुनू कनिया, अहाँ के एना छी? एना नहि लोक लड़ै छै। किछु होइ छै तऽ किछो के फैसला नहि यऽ, झोटा झोटी केला से की થાય? छोटा छोटी। हाँ। पूछियो ओकरा से, वो हमर टाल ओकरा किया से करिए? पूछिया ने गिरथाइन से, चोरनिया से। हाँ, के तू सुनू ने, चोरनिया, सुनू हम ने, चोरनिया गे। कनिया, लड़ू नहि, उठा सुनू ने। उठा बाजार अब लगबै। तोरा उठा उठा बता बता। ए लड़ू नहि कनिया, अरे हम कहै छी ने अहाँके, नहि ने लड़ू। आन आन। अरे तोरी के, सुनू ने ये छोड़ कनिया। दे बस। तोरा छोड़ ये दे। बात सुनू ने ये, ये my छोड़ दे। बाते नहि बुझै छी तऽ दुनू में से केओ ये छोड़ कनिया, दे। ये ये ऊ नहि समझदार तऽ हम तऽ समझदार छी। सुनू ने, की हम भेलै? टाल कीन लेले छियै सब ये, आई मौ के हमर टाल में सब ये लिए लागी। सुनू ने, देखै की छी। की भेलै? टाल अहाँ नहि ओकरा बेचबै? से पूछियौ ने। के बेच देलकै टाल? रामलाल कहलखिन हाँ। हँ जी सब हमरे टाल एतऽ से ओतऽ ल। अहाँ की कहै छियै, नहि बेचबै टाल? हमर सास ना ससुर ये हम बाप पैसा दे देले छियै, कीन लेने सुनू ने, छियै। पैसे न देने छियै? हाँ। पैसा वापस भऽ जेतै, पैसा छै तऽ सुनू बड ने। टाल छै, बुझलियै? कला झोटा झुट्टी करै ई छी। हमर हमरा बखरा में पड़ल छै। हाँ। ई हमर देवर छै छथिन रामलाल, हुनका ऊ चोरा के घिनुका के हमरो ताल बेच देलक, हमरा पाइ नहि भेटल यऽ, तऽ हम एकरा उठावा देबै? नहि नहि, सुनू ने। तोरा केना बुझाइयो हम फोकट नहि गे, हम किनने छियै गे, किनने छियै। सुनू ने, सुनू ने, किनने अहाँ छै तऽ लड़ू नहि। हमरे पाइ देने छै। ये तीन कनिया, हजार सुनू रुपया दऽ के लेने छियै। सुनू ने। फोकट में नहि लेने छियै अरे गे। सुनू ने, पैसा तू है लऽ तऽ जइहे, बहुते लाभ के टाल देखै छै। छियौ। सुनू ने तब कनिया, केना पैसा है तऽ लेबै? बहुते टाल छै, अहाँ नहि बेचबै, पाइ दऽ देतै, दोसर ठान लऽ लेतै। हमरा अपना माल के खाना छिटते नहीं यऽ। हाँ। हमरा 3000 अपना टका माल कथी ला लेलकै? 3000 टका कथी ला लेलकै? ढोनी टन कर वापस करबा हमरा देने छै गे। सुन गे। गे मौगिया, मनसा से गेल छलै बिजनेस कर तऽ ओकरा से समझ। हाँ। रामलाल के हम नहि बुझबो। तू रामलाल जो पाँच टाल बेचलकै तऽ तू जो, हम नहि जेबौ। हाँ कहू, की कहू? रामलाल जो तू, हम नहीं जबौ। पाइ गिन के तो देली आ हम हमरो जाइ बात छी। बुझू ने, अहाँ दुनू किया लड़ै छी? लड़ला से किछु होइ छै? हाँ। आँय? हाँ। अहाँ नहि बेचबै तऽ नहि बेचू, लड़ला से की हेतै? टाल तऽ कहूँ हम भेट हम कुछो जेतै नहीं ने। जाने छियै माँ जी, सुनू। हाँ। ई मौगी हमरा से फटर फटर करी ने। हाँ, हाँ। त नहीं हम एकरा कुछो कहबै, ई हमरा ना कुछो कह। हाँ। चल रामलाल, वही फैसला होत। हाँ, चल। चल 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 चल, हम पथिया। केना ई सब लड़ै छथिन? कहै छियै नहि लड़ू, टाल मारे भेट जेतै। कथी अरे ई लए धरैया लड़ै छी? ई पोरा नहीं ला जा देबो, पोरा नहीं ला जा देबो। लड़ाइ नहि करू। चल ना, देखै छी। लड़ाइ पोरा नहि ला जा देबो। लड़ाइ नहि करू, चल, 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 फैसला भीख भऽ जेतै। मंगनिया ला जाओ ओतने। भीख मंगनिया। चोरनी है। लड़ाइ चोरनी। भीख मंगनिया के पैसा तऽ न छियै ये। चुप ना अहाँ सब। हमर कीनल वाला है, चल। हमरे देन जा, चल। चल रामलाल, फरी है, चल। मारि जाउ अहाँ सब लड़ते लड़ते बाते नहि बुझै।